ओते लाता परमित बढ़िया लेखा रही है आ बदमाशी नहीं करिया। ठीक है जीजा, हम बढ़िया जी का रहब। आब एके बार जी 2-4 साल बाद है वो, ताहि दुआरे कहलियो। अच्छा, ठीके है। फोनो उनो पर बात नहीं करबह? रे सार, फोन करबौ, थुथना देखा देबौ आ तोहर बहिनो के देख लेबौ आ तोरो देख लेबौ। आ साले, गांजा चरस सब नहीं मारना, इस सब में कुछ नहीं रखा है साले, लाइफ बर्बाद हो जाएगा। पहले अपना सुधेर जाना आ दोसर के लेक्चर छोड़ छ हमरा ला। अरे साले, उधर थोड़ी मिलता है। मिलता है तो 50,000 को मिलता है, तो उतना में हम बिलतिए जाएंगे। अधर मिलता है 100 रुपया में, तो थोड़ा बहुत मूड बना लेते थे। ए, आपके कौन कमी है पैसा? सार, तोहर बहिन पठा दे तो करबे वो विदेशों में भेलौ सार, मन खुश। अल्लाह जा आ निक से कमैया खटैया, कुछ बचता न तो हमरो लोग पैसा भेजा दिया, पॉकेट खर्चा। रे सा, टेंशन कैला लै छा तू? हम तोरा सब दिन बैंक अकाउंट में पठा देबो आ चिकन रेस्टोरेंट में जे जेबो, एके बाजी हमर नाम कहबो तऽ दऽ देतो। आ ओहना तऽ पैसा पठेबते रहबो। आ जे मांस दारू खाइ के रहतो, बियर मारी आ दारू नहीं पिया से कहि दै छियो। तू जते बजे छ तते करे नहीं छ, से हम बढ़िया जगह बुझी छिया। रे सार, आब पठा देबो विदेश से केसौर, खाइत रहिया। ए, नहीं पठेबा तैयो हमरा कमी नहीं है। नहीं हो कमी? नहीं नहीं नहीं। सार, एकेटा तू ही तऽ दुलरुआ सार छ, केकरा लग पठेबै? तो हमर एकेटा दुलरुआ जीजा छ, कैटा जीजा होया, कैटा सार होया? अच्छा ठीक ला साले, बेसी सटि गेल ला। आ पैसा नहीं देखा? पैसा लेबा? नहीं, खपटा खपटा लेबे हो। पैसा लेबा? पैसे नहीं हो हौ। अथी सेंट है कोबरा। देखिए। काला कोबरा है, मार लाना, गम गम करता। प्लेन में बैठबी ना तक कोई पाई भी देल की त महकता लगते, ताहि दुआरे सेंट राखि। तू नहीं पढ़ी छ? ला, लेट भऽ जेतै, फ्लाइट छूट जेतै हमरा। हलो, जा, जा। ला, नीक से रे। ठीक है। बाय बाय। बाय बाय हो। अथी एरोप्लेन पठा दिया, वही पर चढ़ के तोरा ले भेंट कर। ये सारा जीजा चढ़ गेली विदेश। वीडियो कॉल कऽ के जीजा के रोजीना कभी जीजा ई नहीं है, ऊ नहीं है, खर्चा पानी पठैते, ठकबै पैसा एहने के। अर्जुनमा के विदेश पठबऽके मन नहि करैया, लेकिन सारके मजबूरी है। विदेश जे नहि पठेबै तऽ सार थुरा जेतै एकदमसँ। ओना रहितै तऽ बढ़िआँ छलै, नीक रहै छलै, उछारा रहै छलै तऽ। आ एगो ओकर भैया जे है रूपचनमा, ओकरा तऽ हमरा टोकहूके मन नहि करैत रहैए, बजाबूके मन। ए रूपचन, केना हौ? एनिया ओहन कोनो बात नहि रौ, अर्जुना के विदेश वाला काम हम ही करा देलू हो। तऽ हमरा लग केला मुँह चियारी छा? अरे हम मुँह चियारे छी रौ? आय और खुशी के बात ही लगा देलिए पासपोर्ट, विदेश जेते। हमरा लग खुशी के कोनो बात नहीं, बुझल? हैं? लगा देलहक, तू एजेंट बनला, कथी बनला, नहीं बनला, हमरा से कोन मतलब? हम ककरो मतलबे नहीं राखे छी। खाली सार कोई कुछ करो तेकरा तऽ हम बढ़िया जकाँ पचरी ठोकबै। के कथी तोरा करतू रो, जे तो एना हाथ पीटे छै? ओ हमरा दिमाग तू नहीं चाट, बुझल? हम हाथ पीटी छी आ हाथ के लऽ कऽ दोसर के हम पीटी। ए। बुझल ने? हमर कखन तो मूड सन के तऽ हम कुछ भी कऽ दै छी, बुझल ने? बड़ बढ़िया कऽ देलक तऽ बड़ बढ़िया, जा ओकरा घरे खुशी मनाबऽ, हमरा ओहिसँ कोनो लेना देना नहीं। ए, अच्छा ठीक। कमेतै उ बहु, खर्च करतै ओकर, कि हमरा दऽ देत? आँय, दऽ देतै हमरा? आ घर के एगो सदस्य छी ताहि दुआरे, भैया छी ताहि दुआरे कहि देली। कोनो ओकरा घर के सदस्य नहीं। जही दिन भिन्न भऽ गेलै वही दिन कट भऽ गेलै। हमरा घर के कोनो सदस्य फदस्य उ नहीं, बुझि गेला? ए अच्छा ठीके है, ले हो। आब कमैते उचारा तऽ ओहने तोरा सबके जरनी पड़तौ। कान पकड़ के तोरा हम हैं? जरनी के प्रथा कथी के जरनी पड़ता हमरा? आब छोरा विदेश जेतै तऽ कमैते पैसा बोमियैते ओकरा। अबे दमकल है सो जब फेंकते पानी जी का एकदम। विदेश में जाही तऽ ओहने फेंके कि ले तू ले। कहाँ जाइ छा विदेश? आय, दोसर के पठा दिस, तू कहाँ जाइ छा? हमरा कोनो धन बीत के कम है? हमर सार के कपार जरल है ओकरा, उ खटो विदेश। सार के दम तऽ कहै छी जो हो, 2 साल देखी। ले हम पटरा चलते। ले जाइ छियै, सॉरी बजा देलू ताहि के लागी। सॉरी के नंगरा। गेलै, मिल लै छी। हाल हाल सुखटीपुर वाले रबै घर लागल है। कतऽ भागि गेली मौगी? वाह, अभी भाभी से पूछै छी। ये सुनू तऽ एनी। कथी? कतऽ गेली हमर मौगी? मौगी अहाँके कतऽ गेल से हमरा की थाइए, हम नहि देखलियै भोरे से। कैला घरमे नहि छलियै अहाँ? से कोन जिलामे गेल छलियै? ढौसा, हमरा ओतबे काम रहैया से। अहाँ कतऽ गेल छलियै? हम गेल छली उहे बात ओके करे टिकट के। ए टिकट के भऽ गेल? हाँ, निकले वाला छी आब एक घंटा में। ए एक घंटा में चलि जेबै? आइ तऽ पैक उक कहाँ कैले हबो? बहु सामान कऽ लेने है? ए सामान कथी लऽ जेबै, खाली कपड़ा लऽ लेबै आ चलि जेबै। हे तऽ निकले जाउ, निकले गेला में अहाँके भलाई है, नहीं तऽ बहु जाइत नहि तऽ 4 घंटे घौने करत, जाय नहीं देत अहाँके। ई रे भाई, बहू से भेंट करके जेबी कि बिना भेंट केने केने चलि जेबै? ये तऽ बहु जे भोकरत सीधे आ सब लोग के जनेबे तऽ बच के लागत। बात नहीं बुझी छी भौजी अहाँ, आब 3-4 साल बाद अयबै तऽ नहीं भेंट करके जेबै तऽ कथी कहतै? आब केना जेबे करतै, घर वाला छी। हँ, से तऽ केना जेबे करतै। जाउ ने घर में कतौ गेल हो तऽ अपने आयत। आ देखियौ कथी सब धैने हब, अचार उचार धले बैग में, आ कि हम अपने में से कनिका धऽ दू? होतै मारि देबै दालि भात पर अचार धऽ दियौ। नहीं नहीं, हम नहीं देब अहाँके अचार, दऽ देब अहाँके बोझो कहत कथी धामी ओझा से पढ़ा के हमरा साइके खिया देलक तब। देबै तऽ कैला कहै छी देब? नहि देब। राखि ले सामान सब। नहीं देब हम अहाँके, बहु अपने हाथ बनैने आइ तब कनिका देर में अबै छी हम दोकान पर से। हाँ तऽ बेसी देर नहीं लगाए, फेरो हम निकलबै जल्दी, ओना कभी भेंटो नहीं केलक आ चलि गेलियै। ये 2 मिनट लगते, हम अयली दौगल, नहीं जायब, हमरा सबसे भेंट करब तब जायब। हाँ तऽ से कहि देलियै, जेका में से जल्दी कऽ के आउ जाउ। हम अबै छी तुरंत। हम ताले अपन धऽ लै छी अंदर पानि सब। कनिया छै? कथी कहै काका? कनिया डमरू के देखलो? नहीं देखलियै हम, कतौ चलि गेलियै से। ई चारि गो गाड़ी पड़ि गेली ने तऽ घर सिकलि गेल है। आ कैला ई गारि पड़ि देलकै से? कहैत रही बड़ कमौआ छी हम। की कहियो कनिया, सार की कमाते, सार खौआ पड़ौआ है। से तऽ छै काका, हिनकर तऽ कोनो वैल्यू नहि करै है छोट हाइट देख कऽ। हे कनिया, तो हमर पीठ नहीं देखले आ पीटा लगबे ने तऽ 4 खेत जगाबे ओकरा। से तऽ देखने छी पीटते एकरा, कते दिन से तऽ नहि पीटे है ने ये, ताहि दुआरे बहस गेल है। आब भैंसुर है केना एक बेर ओते बुराइ कऽ दिए। तत्ते भेटी कनिया ने तत्ते चोटियाबी हम ओकरा। कनिया 1 घंटा से तकै छियै, मिलती तहिए ने चोटियाबै। जात खोजत गवनिया बेटा के। ए सार के ताबे फोन नहीं करबै ताबे घर से नहीं निकलतै। सार टाइम पर जे नहीं पुंगतै तऽ बस वाला टिकट सीधा कैंसिल कऽ देतै। फोन करै छियै। हाँ हेलो। हे दू भाई, कते तू उधर पर अच्छा तो तोरी के जूता के छोरी बानी छी, 5 मिनट में हम पुग जेब, राख ना मार दे नहीं तन अला। सार बेटी कनते कनते आँख निकाल ले त मर जेबू विदेशे में, वही लड़ाबू जिंदगी भर। हे ओना नहीं होते, ई ले धले आरो आँख में। नहीं जाओ आप विदेश, नहीं जाए क्या? देख जाय बेर में हर हर खटखट नहीं कर, कते बात सिखेलुओ पढ़ेलुओ सब बात बिसरि गेलियै। हमरा केकरो से मतलब नहीं है, हमरा अहाँ से मतलब है। नहीं जाओ हमरा छोड़ के। आ हमरा पैसा से मतलब है, कमाइबा नहीं तऽ खैबा कतऽ से? अहाँ कनाइ खिचनाइ बंद करू चुपचाप, लेट भऽ रहल है बहुते, फ्लाइट छूटि जाते है, चलि जाते है प्लेन। कुछो है नहीं, नहीं जाओ। दू भाई झरो नहीं फिरा जाय देबे। देखू कनाइ खिचनाइ बंद करू, लेट भऽ रहल है बहुते, नहीं जे जेबी तऽ चलि जेतै प्लेन सार हमरा छोड़ि के। चलि जाए, हम नहीं जाए देब अहाँके। हम धीरज राखू, आ लेट जे कनिको भऽ जेतै तऽ सार प्लेन अकेले चलि जेतै हमरा छोड़ि के। हटू बेगाने दू रे बाबा छु तऽ तोड़बा दू गोर हाथ तब जतरा खराब भऽ जाइ की। हर हर खट खट कतौ नहि सुख चैन से जाइ देती ई सब हमरा कतौ नहि दे। नहीं जाओ ना हमरा छोड़ के, नहीं जाओ, हम घर में नहीं रह सकबे अकेले, हमरा छोड़ के नहीं जाओ। खेलौना पठा देब रबियन, खेलैत रहब भुलायल रहब। नहीं जाओ, हमरा से नहीं रहती अकेले। जाय न दो, सब जाय ही देश में। हटुआ कहिया हमर दुख बुझली जाय, हमर दुख बुझो ये राजा। नहीं जाओ ना हम कहै छी। है छोड़ दो हन अर्जुन, लेट होता है। कह दै छी बीच में नहीं आब, नहीं तो मुंह काट फोड़ देब हम। जमा गे my है तो जाय नहीं दे भौ एकरा। भौजी एकरा पकड़ियौ ना। जाय दो हन, गाड़ी के लेट भ जेतै। और तू हम नहीं जाए देबे। भाग से जाओ। ये राजा, ये राजा, ये नहीं जाओ हमरा छोड़ के। पाओ नहीं जाओ, कैंसिल टिकट कैंसिल। दू बार ये हाय कहाँ के भाग से झट के है कथी अहूँ कैला ओना बच तो हम नहीं जाए आब देबे। दुख लागि जेतै गई भागे मिर्गी चलि अयलौ। हम नहीं जाते, मैं मर ये जाबे। बाबूजी मुजा लाता मर जाबे, हम नहीं जाते। देखी तो ओना कहता ये हम सब छी नहीं। देख ले सार बेटी हमर पीतला रियौ ओना रौदा में माथा गरम होइया हमरा। हम नहीं कुछ नहीं ल जाते भैया, हम नहीं चाहते, हम छोड़ू। है कन्या जाय न दहो, कैला एना करै छौ ओकरा? हम तोरा अपना बहिन जी का मानबो, जे खाइब से तोरो खियैबो, जे पेनहब से तोरो पेनहैबो। लेट होइत होते। चलो ऐसे अखनी अभी ये नीमन मुंह से बोले लागी, जब हमर घर वाला चल जाता हमारे घर में दासा करत। नहीं देख चलिए राजा, नहीं जाओ ना चुप हमरा ना, छोड़ के। हम नहीं कुछ के दुख देबै आब। देखो जाय खाल में हर हर खट नहीं देते, हम समझा देले भौजी के नीमन से। अगर भौजी कुछो कहत त भैया है नहीं, आ भैयो कुछो कहत त हम चलि आयब विदेश से। ये भैया कथी करत? कुछ नहीं करत भैया। देखी तो जाय न दो, छोड़ दो ना। ये कोटा सब छुपा चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना, चुप चुप। दुबई बैग फाटि गेलै। छोड़ दे ना। प्लेन में पन्नी में लऽ के जेबै। भगवान नहीं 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 जाओ ये राजा नहीं। दुबई हम नहीं मान जाएंगे। के मान रट हम नहीं लला मान जाएंगे। भाई रट। अरे सार सारा फोनो नहीं उठबऽ लगलै। हम बुझै छियै घर में कोनो लफड़ा होतै करने। एक बार और ट्राई करै छियै आ नहीं होतै तऽ घरिये पहुँचबै। ये छोड़ दियो ना कन्या। मारि देलकै भौजी पूरा। ये आ जाओ ना, भागू ना जल्दी आओ। छोड़बै कि नहि? छोड़बै कि नहि? छोड़ दे कन्या। नहीं छोड़बै। पूरा नाक में रट खोचार देबौ। देखू हमरा पित्ती लड़ाव से हम कह दै छी। आब हमर कनिका माथा बेसी खराब भऽ रहल है। जब हमरा नहीं जाय के छलै तऽ कैला हम टिकट सिकट कटेलियै? सब चीज भेल गेल में अहाँ नौटंकी करै छी आब। हम कुछ नहीं जाने छी, सब चीज कैंसिल कर दो राजा। बैग फाटि गेलै, कमती में बैग तऽ छोड़। दिमाग नहीं हुआ बस वाला फोन पे फोन करे। भैया देखो ना नहीं जाए। देखो ना नौटंकी। भैया कैंसिल करा देते टिकट, हमर घर वाला नहीं जाते विदेश। ये देखैबा कथी आलुआ घर में है मूर्ख महिला। नहीं कमे तो त कतऽ से खैबा, कथी से पेलबा ओढ़बा है? दिमाग लगाबा न कनी। शौक से थोड़ी जाई छोरा विदेश है, मजबूरी घर में तब न जाई तो। से कह दो कनिका बड़ समझेलिए भैया, छोड़बे नहीं करी, बाते नहीं मानी, हाथ पकड़ी हाथ छोड़बी छी तऽ लात पकड़ ले। ये ना तो घाव ना करबा कनिया तो ना देश विदेश खोटा होते छोरा के। से कह दो। आ कनिया पकड़ा तो ओकरा तो तो पकड़ा ना बढ़िया दिखा। ये हमरा छोड़ू ना। ला, बैग पकड़। देखी तक केना हम भी। नीक से जाब हे। ये राजा नहीं जाओ ना। सार पिचा गेली भौजी। चल पिता गेलै। कनि कम छोड़ू ना दीदी, ये हमरा छोड़ दे जो हमर देवर निके रास्ता चल जाए मार चल डर गेलै बा। क्या हमर राजा हमरा छोड़ के चल गेलै? जे नहीं करावे से ही पटल के यो ई बैठा ई पटल के हमरा घर वाला के। कुछो कहै छली कथी? झबरू छै रे। ए बाउ हाँ कथी कहै छ? कतऽ जाइ छै? बाबू कहलियो अर्जुन जाइ विदेश जाइ छी, गाड़ी पकड़ा दिअ। हाँ अंकल छी आ 5 साल बाद आबि गोर लगै छी। खुशी रह, खुशी रह। सार अपन काम पर ध्यान ना हो, अनकर काम पर ध्यान नहीं छौ। अच्छा अच्छा केहन बात कर छ? अनकर काम कर जाय है कि अपने काम कर जाय है? रे सार तू हमर अपन से अपन नहीं छियो लेकिन अपने लेखा छियो ने, एना केला बजै छ? हमर अपन से तऽ अपन नहीं छियो तऽ तो चल तऽ हमर ट्रैक्टर चलाइए। आ विदेश से आब न ता बड़ी पैसा लगलिए तऽ अयबो तऽ चला देबो कि नहीं चला दै छलियो से? हाँ चला तऽ दै छला। तब बाउ तू हाँ। घरे जा, हम अबै छियै। घरे नहीं, तू देख दही चल घरे। अहे हम घरे जइयो। अंकल तो अपन काम नहीं करबी? अंकल जी बैग हमरा एतेटा छितै तऽ हमरा केना उठतै? आ बड भारी, 10 मिनट लगतै भऽ जेतै काम, 10 मिनटमे पठा देबै। कोन बैग हला धले छौ? अब आही हो ला बैग। हो तोरा होता ई बैग। तो लाने होती कि नहीं हम डर मिला जो ट्रैक्टर चलोगा। हम जाओ ट्रैक्टर चलबा। हाँ हमरा बुते उठबे नहीं करिए। उठले कि नहीं उठले? हे ऊ कला पन है तो टूटल है, टूट जाते छोड़ो ओकरा। उठा जा दो वो तक। हां तू नहीं जाना। चल ना हम ट्रैक्टर हमर बैसल हवा। अ कहै छै बुढ़बा के नहीं होते हमर ओ छड़ा के बैग फाटि जेतै किन क दिहो। साथ तू गेले कि नहीं गेले? ला हम जाइ छी तोरा लड़ाई करियो मार खाय के हमरा। निकालियो थापल। नहीं अने निकाला। अरे बड़ दाई पैक जेतो। अब लावा हम ही धा लै छी। ई चल छी चल चल। अच्छा अच्छा। हां गर्दा लागि जेतै आ फाइटो जेतै कतौ काटी काटी रहती त। नहीं फटल आ भेलै। हाँ अब नहीं फटते। अच्छा अच्छा अमृतो प्लस किन देबो एक पैकेट आइ तोरा। ते एके ना किन देबे कि दारू तारू पिए भी? ए आप सब चीज तोरा दारूओ सारू पिया दिया। बैग हम ओइला बैग ले रे कनी मनी खर्चा नहीं करबे। अच्छा हुआ जते टा तू छा ओते टा बियर एगो किन देबो, स्ट्रांग किन देबो, स्ट्रांग बनल रहिया। चला नहीं कोनो बात। अब फकरत रह तो भरोसा लोग दै है वहन आदमी के जे कनी बात के पीलक कनी बुझलक। हाँ विदेश गेलै कनले खिचले भ गेलै घर में रेस्ट करते त भकरे ओ करी हब। खुशी खुशी साँझ विदेश पठैलक आ एक घर ना पसा। कथी भेलै पूरा छिरिया गेल है। कथू भेलै त अहाँके कोन मतलब? चल त घर में तू चल। कैला कोनी भगवान चलि गेली अर्जुन माँ ओहि ला गेलियै था है। ए छड़ा गेलियै निकल गेलै। निकल गेलै। हमरा से भेटो घाट नहीं। तब अहाँ ओकर छियै के से अहाँ से भेट क क जाइत। बाप रे बाप कते कोने है। हे कन्या कथी कथी ओए हमहु चलि जेबो विदेश तोरो भोकरनी एने चालू होतो। नहीं चालू होतै हम बुझबै हमर घर वाला घर बनवा लागी हमर पेट पाला लागी विदेश जाइ है कोनो छौरी मोगी ले जाइ सब छाती फटते ओकरा त बुझाइ नहीं काना नहीं काना है देश विदेश गेले त कमाई गे। जाउ न एना क एना क लोर पोछि देब जा। ए हे जी जा लोर कन्या हे फुट्टा कहीं के अपने कहे भाबो के लोर पोछि देबी। नहीं तो समझा तो भरोस दे दिए। कथी हमरा मुंह में लखवा बार देने से हम तो भरोस नहीं देलिएगा। तोर बोली कारा हो, तोर बोली कारा हो, तोरा बुते नहीं हो तू समझ। ए हमर बोली कारा है ओकर बोली बड़ नरम लगे हो तोरा। देखे देखे अब चार आदमी जे कहते से नहीं हम बुझबे तोर हो मुंह कारा। जोकर फुटा जो तोक भरोस दे रहेगा भाग यसा। गए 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 हुनर रहती त न हिले काम करते। खुशी खुशी साँझ विदेश पठैलक आ एक घर ना पसा। कथी भेलै पूरा छिरिया गेल है। कथू भेलै त अहाँके कोन मतलब? चल त घर में तू चल। कैला कोनी भगवान चलि गेली अर्जुन माँ ओहि ला गेलियै था है। ए छड़ा गेलियै निकल गेलै। निकल गेलै। हमरा से भेटो घाट नहीं। तब अहाँ ओकर छियै के से अहाँ से भेट क क जाइत। बाप रे बाप कते कोने है। हे कन्या कथी कथी ओए हमहु चलि जेबो विदेश तोरो भोकरनी एने चालू होतो। नहीं चालू होतै हम बुझबै हमर घर वाला घर बनवा लागी हमर पेट पाला लागी विदेश जाइ है कोनो छौरी मोगी ले जाइ सब छाती फटते ओकरा त बुझाइ नहीं काना नहीं काना है देश विदेश गेले त कमाई गे। जाउ न एना क एना क लोर पोछि देब जा। ए हे जी जा लोर कन्या हे फुट्टा कहीं के अपने कहे भाबो के लोर पोछि देबी। नहीं तो समझा तो भरोस दे दिए। कथी हमरा मुंह में लखवा बार देने से हम तो भरोस नहीं देलिएगा। तोर बोली कारा हो, तोर बोली कारा हो, तोरा बुते नहीं हो तू समझ। ए हमर बोली कारा है ओकर बोली बड़ नरम लगे हो तोरा। देखे देखे अब चार आदमी जे कहते से नहीं हम बुझबे तोर हो मुंह कारा। जोकर फुटा जो तोक भरोस दे रहेगा भाग यसा। गए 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 हुनर रहती त न हिले काम करते। भाई रे हम एहि घर में नहीं रहबू नहीं जीबू हम फसरी लगा के मर जबू हम माय बाबू के कह दे दुखनी मर गेलो कथी भेलो दीदी तू टेंशन नहीं कर दीदी गई फांसी तांसी लागे वाला बात नहीं कर हमरा ला ओइ सार के हम विदेश नहीं जाए देबै ये घरे बोलबी छी तू टेंशन नहीं करना तू नहीं कान तोरा तुरंते मन खराब हो जाए हो हे गोर लागे के छु दीदी तू केंगा चुपचाप रह ना केंगा रुक तू फोन रख त हम फोन करै छी जीजा के फोन रख ना तू हेलो रे सर तू कतऽ छह दुबई विदेश जाइ छी तोरा कै बाजी कहियो तऽ के हो रे हमर सार है थुथुरबा तनी कहले रहली से कहने रहलियै सार बिसरि जाइ है बड़ थुथुर है विदेश पुगलो नहीं रहबे आ सार कहते चॉकलेट पठा दा ना जीजा तेहन थुथुरी सार केहन सार हो हाँ कथी कहै छै देखो जीजा तू अभी तक विदेश चल जेबा ना तो हमर दीदी घर में फांसी लागि जेतै है सार केला फांसी लगते रे सार पूरा समझा बुझा के लिया तू बुझा समझा के अइलह अगर कथू भेला ना हमरा दीदी के तो सर पूरा खानदान के उपटा देबू हम है सारे तू हमरा खानदान के उपटेबा तोरा पुते एगो बकरियो उपट तो तू टेंशन नहीं ला कुछो नहीं होते हम छी नहीं तू अल्लाह अभी तक जाइ छ ना बात काट के अगर कथू भेला ना तो तू बुझ लिह है, सार नहीं कुछ होते राख फोन तू दिमाग खराब करे छ ला समझा बुझा दियो तू बढ़िया लेखा एक बाजी कथी कहै छै अर्जुन आय कथी कहै हो ओ हमरा कनिया दिया कहै छलै नहि कतू चल ना चल ना कथी कहै छलू कह ना हमरा ठीक कहियो आप ओ हम विदेश नहीं जाइ छियै हाँ तऽ ओ ओकरे भाई कहै छलै बोलू कहाँ दिन फांसी लागि के मरि जेती बोलू रे साथ चल रे हम चल रे घर साथ है कतऽ हम जाउ रे सार कहै छलू फांसी लागि जेतौ तऽ मरि जेतौ तू चल रे घर रे दू काका तू नहीं मौगी के बात पर आधा रास्ता पर से घूम जाओ बर्बाद के भरिया ने अच्छा चला नहीं रे बुआ तू जो हम नहीं जाबौ है काका नहीं कोई कुछो कहते वो नहीं। ने उस सार मजाक कैल किया नहीं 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 हमरा भारी पड़ जातो कुछो भारी नहीं पड़तो हलू के नहीं किछो रहतो। करे तो कन्या तोर से हमरा नाम फंस जात बड़ी के नाम तू चल जा अकेले हम अपन चल जाइ छी तू भाई तला बेग लग के कतऽ भागै छ लाभ जे गोला अपन बड़ी के कचरी में घुसा के जा आइ दिन से हमरा फोन तऽ नहीं करिया सार हम सोचली बड़ी काका गड़ी तक छोड़ आयत आ आधे रास्ता पर से छोड़ के भागि गेल वही घर में तो ओकरा तो परोस दिए वाला कोई नहीं है नहीं ओकरा जोरे केकरो पटरी खाए है सार हम एनहर जेबी प्लेन में उड़ के विदेश आ एनहर हमर घरवाली प्लेन में उड़ के भगवान लग चलि जाओ सार हमर सार कहै छलै कहीं सही में नहीं चलि जाओ हो बाप तै घड़ी हम मरि जेबै तू भाई के जेतै कहता बात सार के एते रौदा में और कोयला बनि जाए विदेश में जरे जाए मरे जाए जाइ छी भैये के पटाबऽ कभी कोनो विधि तो अपने जोरे काम में लगा ला आ नहीं तन कतौ खोजि दा आ कभी अभी नहीं रहबो जरे रहब अब देखी कथी कहै भगवान दया से मान जाओ भैया नहीं जेबै सार विदेश में बड़ दुख रहै सार डमरू डरो फंसा देले हमन में बोलू ओनहर के सावजी सब जे कही से करऽ पड़ी है एक एक हाथ घुसा के गु सब जाम छोड़ाबऽ पड़ी है सार हगत छेड़त कोया साफ करब हम छी छी ना होते हमरा बुते देखै छी कुत्ता फोनो न उठबै है हमर केकरो फिकिर नहीं हमरा लागी दीदी फोन लगबै छै तभी से केना न उठबै छलियै साइकिल पर हड़बड़ा ले तू दुआरे फोन नहीं की कहियो दीदी के जीजा के हम केतनो रोकेला चालियो ना तो नहीं रुकलू नहीं रुकलहुँ हँ नहीं ये दीदी केतनो रोकेला चालियो ना तो हमरे कही हमरे समझा उमझा के फोन राख दिल ठीक है अड़ोसिया पड़ोसिया के कहि दही ग हम जाइ छी फांसी लाग हम फांसी लगबै तऽ कहि दही टांग हाथ नहीं छेके लागे नहीं रोके लागी हम तऽ कहै छी फांसी लागऽ से बढ़िआँ मुसमारा दवाइ खा लौक आ टन दब ऊपरी चलि जाओ माय बाप के कहि दिया है हम जाइ छी फांसी लागे लागी तू टेंशन नहीं कर दीदी के चल हमरा घरे अब माय बाबू कल को 10 दिन हमरे ला चल आबा नहीं जीबो हम दीदी तू नहीं कान तोरा मन खराब हो जाइयो तू चल घरे हम तोरा लिही ला आयल छियो नहीं जबू हम घरे छोड़ के हमरा चल। दीदी गाय, ये गेट खोलना। गाय गाय दीदी, देखी ओ बाप कोई नहीं छ, हो गेट खोलना। गे दीदी, ये गेट खोलना। ए सार चोरबा, दीदी कहाँ? घर में फांसी लगी है। है है कथी? है सार कथी बजै छ? फांसी लगी है त सार मुँह कथी तकी छ कि गेट तोड़बे? गे दीदी, जीजा चल लेलौ। हमरा नहीं पूछलो, जो माय बाबू के कह दिए अंतिम संस्कार करे लागी, हमरा केना पूछलाबै छै? रे भाई, ए चल अइली। गई दीदी, के दीदी गई, सही में कह जीजा चल लेलौ। दीदी हमरा पूछलाबै छै, हमरा केना पूछलाबै? जो माय बाबू के कह दिए अंतिम संस्कार करे लागी। गई आवाजो नहीं तू पखारी छी। गए गए, हम ये छियाओ। आप सुनली? गए खोलबे कि चल जो फेर विदेश मरैत रह ओहि में? अच्छा, सही में छी आई? नहीं, हम बाप अइले ऊपर से। ये खोलू ना। रे भाई, हम खोलबे कि तू? रे भाई। चल लिए। रे भाई, रे भाई, फसरी तू केला लटकल छले? गई गला चाप के मार दियो आब। मार दू, लेकिन आप नहीं जाओ, हम कोनो गलती नहीं करब, कुछो नहीं कहब। ई कथी पुण्य कर गेल छली कि कमाई कर गेल छली? हाँ, तू कमाई के फिराक में छा, हमर दीदी के यहाँ नहीं जाले तो तू घरे नहीं रह सकछा? रे सार, कमा के तू ये खिएबी? हम केला कमा के खिएबै? कमा के तो तू खिएबे ना। हमर दीदी के मन रहता तब ना तोरा विदेश जाय देता। अरे सार, ओहि पता तू सब घुरबा देले हमरा। रे सार, देखै छी कते दिन दै एकर बाप महतारी खाइला, देखै छी। हमार बाप मतारी के सहारा में रहू, हम जब कहबे नहीं तो 6 महीना साल भर के राशन देते। हाँ, हमहू खा खा के हगे के देखबे करबे। अब हमरा सब दुख दूर भ गेल। चल गेलै। हमरा अब सबूर भ गेल। लेना सार के बेटी, तू आराम करबे तऽ हमहूँ आरामे करब, चल। अते रौदा आइयो है तो विदेश में कते रौदा होइत होतै, ओहे जैती जरे लागी। वही अब हमरा लिंक है, हम कनी वोल्टेज कम करवा दितियै। कोनो भगवान से लिंक ना, दुनू प्राणी है, मेहनत करबै आ खबै निमन से, रहबै सुकून से। होते मालिक हजूर होते। चल। चलू। ए सार, तू कतऽ भीतर साले दौड़ के चलाता है? चल भाग। जा आइए के बाद दसई में। हल्ला, हम जाइ छियै आ नीक से रहिया। आय के बाद हमरा दीदी के आँख में आंसू एतौ ना तो तोरा देखा देबो। सार जोना चुपे चापे, तू हमरा कथी देखेबे कि देखैये अपना बहिन के? साले कथी आने लगले, लाओ ना जल्दी आ। आइ ले। सैट काल्हे जाइ रहै छै छै हरदम। जाइ छै तऽ लुखा। सतवा कारण धैने हो तनी पिताबै। ये कनी मुंह कान चिकनावे लगले तऽ कते बजने छी। ई भाई, भूख से आता भकमा छर छुटिया, मुंह कान रंगिया। आइए केकरा लग रंग लिया जते बजै छी? खाना चुपचाप। रहा नहीं जाता, खाई चुपचाप। कहाँ दून घरे में रहै छी तऽ 10 रंग के मुंह नहीं देखा हमरा, देह में नहीं लगती मुंह चलेबे तऽ। मुंह तऽ हमर बंदे रहै है। आ दालि नहीं बनेलियै? नहीं, दालि नहीं खाए के मन करे हमरा। आ घर में तऽ पैसो नहीं छलै, माउस कतऽ से आनि लेलियै? माँ से ऊ आलू परवल के तरकारी से नहीं तऽ खाया। एहे, चमकी माउसे लेखा। तऽ हम बनेबे करै छी ओहने जे नीक लागे देखे में आ खाहू में। देखे में तऽ नीक लगे, आब खैबे तऽ पता चलत। खैबे तऽ टेस्टी लगतै खाहू में। ठीक है, तरकारी नहीं मन है। कते नून धरतै? बेसी नून है। नहीं, कहलियै कनिका बेसी भऽ गेलै, कनिके। कनिका बेसी भेलै? ओते प्यार से हम तरकारी बनैली, जब हमर घरवाला खाए तऽ बड़ाई करत, कनिका बेसी भऽ गेलै? एखन तऽ छिपा उठा कऽ फेंक देबो। आ नहि भेलै बेसी, हमर बुझाइ बीपी हाई भऽ गेलै, ओहि दुआरे नूनगर नूनगर लगी। आ ओना तऽ हम बड़ाई करिते रहै छी तोहर, कैला खिसिया जाइ छी सुखटीपुर वाली? हाँ, चुपचाप खाओ आ कतौ नहीं जाओ, बेसी रौदा उगल है आइ। ओए तऽ आब सब दिन रौदा उगते कि एके दिन आइ उगल है? कतू नहीं जाओ। ओनाहि तो कारी छी, रौदा में जायब ने तऽ आरो झरकि जाय। ले ना, एहने बोलबे कि सार हमरा टेंशन से कुछो नहीं फुराइए, खानो नहीं घोटाइए। कथी मन बनाइ छी फेरू? खाना नहीं घोटाइए कथी? एहिमे माछ चाही आ कि तरुआ? खाइ देब कि नहीं खाइ देब? खाओ ना तऽ भनर भनर केला करै छी अपने मन में। दैया गे दैया, कथी करू, बेटी वही गेल छलियै आ सुरता हब बेटिए पुतोह पर घरे पर केना होतै। दुनू मारि कलकैया कि की कलकैया कि मेले से खबरो जे कहते कनी फोन कऽ कऽ से माय हम नीमन से छी, कैला करतै। ई निदर्दी सब है, बेटो तेहने बेटियो तेहने। धर जे हमरा सन बेटी पुतोह भगवान केकरो नहि दे। जाइ छी ने खबर लिअ, जकरा से पूछै छियै से कहै छै, जे दुर्जो तोरा घर के लीला हमरा समझ नहीं आबैया, कोन लीला करै छै, रामलीला कि महाभारत करै छै पता नहीं। आइए आगे कोर केला ने उठैया, कथी सोचै छै मुरी ओए नीचा में गोद के? नहीं, कथू नहीं सोचै छी, मतलब केकरो भीसा नहीं अबैत रहै। हमर भीसो आयल छलै आ टिकटो के भऽ गेल छलै आ तब हम अहाँ लग घुरि के चलि एलियै, ओहि लए मात्रे सोचाइए। देखू ओते सोचू नहीं, अहाँके हम सब दिन से रोकै छलियै आँय, आ तब जाके ओते पैसा कौड़ी अहाँ फंसा लेली। अच्छा हो, कोनो बात नहीं, हम अपना बाबूजी के माय के कहि के हम पैसा ओते हम अथी कर देब हम। आई रे हाँ ना होया कहलिए विदेश से त देखै छियौ थरिया अदारै छै। विदेश जाय छलै हम घुमा लेलियै, आरो कुछ कोई बोलतै? हैं तोरा पर के बोलतौ? आइ गे कैला घुमा लेली? केला घुमा लेलियै से अहाँके केला कहू? आगे आइल बैठ न कहै पूछे छी। वाली। हम अपना मन से नहीं घुमलियै। हाँ, तऽ बहू के मन से? ओकरो मन से नहीं घुमलियै। एयरपोर्ट में जल्ला तऽ धरबे कैलियै नहि। हाँ। तऽ एगो मुंबई जाय वाला प्लेन सीधे ब्राम भऽ गेलैया आ उ जे बराम भेलैया तऽ ओकर लुती पड़ि के दोसर प्लेन पर गेलैया। सार उ छोटके छलै, ओहो बराम भऽ गेलै भाग से, तऽ ओहिमे आदमी नहि छलैया। आ मान के चल हम ओहिमे बैठ रहिती आ प्लेन जे उड़ि जेतै आ ऊपरेमे जे भटाक सीना जे फूटि जेतै तऽ हमर एकोटा पीस मिलतौ? कहियो कनिका माया दरे है कनिको तो हम रोकै छलियै। अरे बेटा तू साचो कहै छी से बम फूटि गेलैया? ये my bomb नहीं फूटी है, प्लेने फूटी बम लेखा। तोरा तऽ रूपचंद भैया पर कनिको नहीं भरोसा हो, जे भरोसा हो से हमरे पर हो। आ हमरो जे कनिका कुछो जे भऽ जेतै तऽ तू तऽ कनिते कनिते मरि जेते। ये सुनो ना कथी कहै छी, हे बड़ विदेश विदेश करी कि ने बुढ़िया के प्लेन पर चढ़ा के उड़ा दियौ, तब बुझतै जे केहन मजा प्लेन के फूटै छै आ कि केना होइ छै। गे सुखल के हमरा कैला प्लेन पर उड़ेबे, अपना मतार के बाप के उड़ोगे ना बम लेखन। हमर बाप मतार तऽ गेल है, उ ओकरा बानी पड़ल है, अहाँ कहियो नहीं देखले छी। ना जइया दुनू चुप बैठी हो छै तऽ हड़बड़ाय लगै छै। जोता अपना अपना काम में जोता जो। कतऽ जाम? माय तू ही चलि जो, तू कनिका बेसी झगड़ा लगा दी। रे बेटी वही गेल छलियै तोरे पर सुरता चलू आ केना कहै छै चलि जो माय चलि जो, ले ना हम चलि जाइ छी। हम सोचै छी बेटा ला आ बेटा सोचै छी बहू ला, ले ना तू बेटे हो। हाँ, तऽ तब हमरा हमर घर वाला हमरा सोझा हब तो ऐसे खोइचे में रखने रहना छै कि कमा के खियैया नहीं देखै छियै से? नहीं देखै छियै घाटा होइ छै। कोई कोई दी बाकी मुंह में बाकी में देखी केना मदर बजे रहल नहीं जायो तोरा ये मतार के नहीं कपाल। कह सकै छी। आ देख ले मौगी सुइया डोरा बाजार से ला के सार हम सीधवा जिंदगी में नहीं खोलबाओ। तऽ सीधू ना मतार जो ठोर पटपट अबै हब तऽ बड़ बढ़िया लगिया। ले सार के बेटी हम खइबे नहीं करबे, ले खो तू। नहीं खाओ ना चुकर फुट्टा कनी या कनी साँझ में जाइ छी परेश के खाय लागी खाना जे जियान के लगा देखी तऽ एते नीक खाना बनेने छलियै। पगड़ियो नहि बन्हल छै। अरे डमरू नायक भी भऽ गेलै, कच्चा है न है देखै नहि छी। मिलती तऽ हम ओकरा सलोज कप के तकबै। रुकता छ बड़ी का कहा केना छ? ठीक छी। दिन दिन खियाले जाइ छ। की कहियो बड़ टेंशन भऽ गेल। कथी के टेंशन हो? एते टा आदमी के टेंशन होता है दूर मर दे। की कहियो रूपचंद, बेटा के टेंशन से एहन भऽ गेल छी। हाँ से तो तोर बेटा ह ना लायक, सार कोनो काम के नहीं ह। काका सुगर के जे गुह होई ने, हाँ। ने निपल सन ने पोतल सन, त्या ना सार तोर बेटा गोबर के चोट सारी साला। हाँ की कहै छियै तू जे 2 महीना ला घरे से निकलल छल, आब कतऽ गेल छल? नहीं गेल छल, कतऽ गेल? ससुराल गेल छलियै। आइ, ससुराल। हाँ। ताले में हमरा घर ने उ भिन करा देलक, हमरा दुनू भाई के दू दिशा क देलक तोरे बेटा। हम सही बात कहै छियै काका। है हमरा बेटा के ओटा लूर है। तोरा बेटा के लूर नहीं है मर्दे, तोरा बेच के खा जेता, पूरे जीते चबा जेता। आ कहै छ लूर नहीं है। सार हमरा घर में केन के आगि सुन गेल का से अखनी तकली हमरा घर में आगि बुतायल नहीं। धधकैते है ततबे अर्जुनवा धधकै है, ततबे ओकर उ सुखतीपुर वाली धधकै है। तोरे घर में नहीं हो छो, सबके घर में वह लेखा है। हाँ से तो है काका, अब कथी करबे बिन हमरा ओइसे मतलब नहीं है। सार के अपने दासा लागल कि छोटका के हमरा कुछ नहीं, हमरा कोनो फर्क नहीं पड़े। हम काम करै छी, अपना शान से खाइ छी, आ माइयो के अपने में रखने छी। आरो बढ़िया छो। ठीक है ठीक है, जा जा खोज, हमरा उ नजर पर नहीं आबे अखनी। जा my कखनी चले ले सूत। जमाई जबिया जे कुछ में लो सुखतीपुर वाली घर में मर्तबा घुसै न है। हे भगवान, अर्जुन मा है ता हे अर्जुन मा त उड़ गयो, चल विदेश मर्तबा होसी तोरी होय कत उड़ गेलै वही घर में। अब ये मैं लिए तो वही खाए चले कहै छी चलि गेली बहरिया देखलिया खनी उ चलि गेली विदेश मके पुगो गेल। है तू हमरा पागल नहीं करा, घरे में अर्जुन मा। आ रुकू, अखने हम घर खोलबा क्या आ दूध के दूध पानी के पानी क दै छी। दूध बनाब अर्जुन मा भई नहीं ये आउ नहीं ने बिल्कुल छोड़ दे छी कनी। कन्या है के है गेट कनका खोला था नहीं खोलते नहीं ने देखलिए नहीं खोलती अभी गेट अर्जुन तो गेट नहीं खोलता है। खोला ना कनका एगो चीज हवा हमरा खोला ना है है कला कर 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 छिए ते घर में के है क्यों ना है क्यों गए हाय जब माँ ही घर में कोई तब बजलिए किया। हे भगवान, है एक हमरा टेम्पू नहीं पकड़ाइला, हम गोरे गोरे अइलिया अइलिया तो ओकरा देख लेलिया, मन हमरा से नहीं गेल, हमरा पागल नहीं कर। आ पागल छेबे छी अर्जुन माँ है विदेश में तत देख लेबे कत सा बुढ़िया को नाम फेरो भेटे। हां जा के खड़ा है छाना पर देखबो, जा खाली नहीं करू डिस्टर्ब दै छै हमरा। के छो घर में के है कोई तैसे के आगे कोन मतलब के ना मन चाहिए के भाई के बजी है ना है कि मन में है कैला त चाचा चाचा कर छी ये अहाँ कखनी चलेली विदेश सा बहु कुछ सिखा पढ़ा दे लगा के आ ये कला धक्का मारे लगले हमरा घर में आके कथि सिखा देले अपना घर वाला के। हे चुप न अर्जुन मा से बतिया छी। ये अहाँ चलि गेल छलियै उड़ के विदेश, हम कहै छी पुग गेलै। ये भौजी उड़ल नहीं छलियै, उड़ी वाला छली त बराम बुरुम प्लेन सब फूट लगलियै। मचरुआ कहीं के कहीं ना बहु के आचरा छोड़ के मन करी हौ, ई घर छोड़ के मन करी हौ। आइ दू पैसा कमाइबा से नहीं होय, बहु के सुखल के मुंह तक पेट भर जात। नहीं तो आके मन वाले चल जाए अब बम फूट के मर जाए ना है। एगो बात कहता लाखों करोड़ों आदमी विदेश जाए त बम जका फुटबे ना करी, आ एक साय जाए त बम जका फुट जाए। त चार गो प्लेन में आग लग गेल फुट गेल। कहिया लगले ये कहिया लगले? हां आइए लगलिए हर एक दिन फूटी एगो एगो प्लेन, ट्रेन सब ठकराई है, कथी से जाऊ हम? हां हां दुखपति आए सबके मन उहे रहले बस चल जाए छोटका रुन में, कोई ने दुखपति आए। बाप रे दाइरो के आए भौजाइयो के एकेटा एकरे साइए है कि बहुए है, डाले खोइछा में नुका ले तर में आ रुकै राम राम जपैत रह ले भाई ये नहीं है वो तो ताजा ठोकै छा। ई घर से कोठा पीटा के है, पेट में नीक चीज खाइबा नीक कपड़ा पहनबा केना घर में साई रहतो तही बा। हां हमरा हमर साई घर में रहते त हमर पेरहबा रहबा नहीं देखै छियै? हम नहीं जानै छी। अहाँ अपना घर वाला के पठाइयो कतार दुबई, हमर साई ले ओत कलाकारी है कि अही ले कमा के खा लेते, ओत गुण सीखने तोर साँझ के नहीं है बहू के। हमरा साई के कलाकार नहीं होते नहीं हूं नहीं कोनो कमाई के से छोड़ ना कमा लेता। देखो कत बजी है। हां जो ना कमाते वो आ खाते अर्जुन मा त अपन दोनों प्राणी छी सुकून से कला हला करे होते। ये देखै छी देखै छी के रहते खाली आ भूख लगतै ना। ये न भौजी घर लगा दे छी। खोली के खोली ये निकल जाते। देखै छी जब विदेश अहाँ चलि गेल छलियै त बहू के बात पर घूमि के गेली के तब तक अछि मूर्ख छी। भौजी हम अपना मन से नहीं एली घूम के, अली त हम अपना बहुए के मन से। कैला हमर सार छलै फोन केने आ कहै छलै कि तू त विदेश चलि जेबा, ओहि मौज मस्ती करबा। आ यही जे हमर बहिन कहूँ जे फांसी लागि के जे मरलो तऽ सार तोरा पर सीधे मुता ठोकबो, विदेश से पुलिस उठा ले तो जेल में सरा देबो। ओहि डर से हम चलि एली। डर से चलि एली कि ने बौआ? हम तऽ कहै छी मरि जे जीतै तऽ चिकन रहतै। हमरा घरमे एते काँय काँय नहि होइतै, दोसर बियाह करा देतियै तऽ एते तऽ कब्जामे नहि रखतै। आय रे, कोनो हवा जहाज नहि फूटल छलैया। एकरा साँइ के चिबा लेलियै, बुझलियै? तै लागि माय एतेटा पिटना रहू कहाँ? वाधल है पिटू। उठा लो जो ना। ए बहिन, सब कही पिटही ला पिटना कहली लऽ के कोनो काम कर जाइ छी तब बोलू पिट गना। छोड़ दियो, अपना से झूठा नाटक करी है। बोलू हम विदेश जाय चाहे छलियै, एकरो मन नहीं छलै, बउए लए रह के मन छलै। हाँ, एकरा है बहू है मस्त मारि लेने, ई जाही न देतै कतौ। एक की कर एकर भाय रहे कथी दुन जड़ी बूटी लाए तऽ ई देखियो कत चिचिया जड़ी बूटी लायल रहै तऽ खिया देलकै तऽ यहाँ के नहीं होया कथू करल। आय बेटा विदेश नहीं जाते ये ना रात जिंदगी भर। हे कनिया, तू रुका ना, हमहू कुछ करबे ने। हमहू जाइ छी तांत्रिक ला, कोनो धामी ला, कथू पढ़ा के हमहू बेटा के खिया देबै। कैला कैला अहाँ कुछो करबै, चुपचाप घर में रहू। कनिया तो चुप रहा, हम बेटा के जे छोड़ देबै हमरा बेटा के कंगाल बना देत, भिखारी बना देत, कोनो गैत के पैत के नहीं छोड़त। हाँ, अहाँ के बड़ टेंशन हवा नहीं तो सोचैत रहू, ओकरा लगे मरैत रहू। अहाँ सबके फेल्ला में नहीं पड़ै छी हम, हटू। ए बाप रे बाबू, हमर बेटा है त हमरा माया नहीं करऽ पड़तै? आ कहते ये ने रूपचंद पर न माया है कि अर्जुन मा पर नहीं माया है, हमरा पर तऽ सब पर माया है। तो तोरा ओनाहिते पित लहर जाइ छौ, हमरा तऽ कोई नहीं नीक बोली कहै छै तऽ हम केकरा कहाँ कतौ कहै छियौ। जो ना रोस जो, फूल जो, हम सुति रहै छी। हम तऽ कर्जा भोगने छी, हम बुझै छी ओहिके पाप पहिने छी। नहीं जाउ विदेश, एके साल बैठ के जे खैती कि नहीं अर्जुनमा, आ तब जे कर्जा जे चुकबऽ पड़तै नहीं, दुनू परानी के भकमछ छूटि गेलै तब सब बेसी होशियार सब हबै घर में, बड़का मलकाइन सब हबै। बाप रे, के होशियार भऽ गेलै घर में? चुप, कतऽ कहाँ से उठा कऽ लाबि देलियै अर्जुन माला के, क्या नहि गेलियै। कतऽ चिकन लव केने रहै से कतऽ चिकन छौड़ी रहै, आ बियाह कऽ कऽ धऽ देलकै नाश कऽ कऽ। ओ भाई, कथी नाश कऽ देलकै? कनी तनी बेसिए चल लेलियै अर्जुन माँ। हैं? कथी करै छै? छड़ा चलि एलै। पूर फुटा बड़ा के कला लगे छ छ छ छ कला लगे। चल लैया, बहू बिना नहीं रहै लैया, बहू के साई बिना नहीं रहै लैया तऽ चलि अयलैया। ए वो सार के नहीं रहा है यार। नहीं रहा तब ने चलि एलै। कहाँ दाना बम, कहाँ दाना फुटि गेलैया पलेन बम जिका तऽ अर्जुन माँ ओहिमे रहि जेतै तो। ए ओहि डर से भागि गेलै। अरे बज्जर खसुआ कहीं का, कोनो फुटा फटी नहीं भेलैया एकरा। कहाँ दाना ओकर भाई धमकी दै छलै, हमर बहिन बड़ फांसी लटक के मरि जेतै तऽ तोरा पर केस करबो आ तोरा जेल में ढोका देबो। तऽ अर्जुन अपन चलि अयलैया, जो कोई बेर पुछलकै हमरा से अहाँ से, आ चलि अयलै सीधे। पैसा तऽ बर्बाद भेलै, ब्याज तऽ बढ़लै के कहे धोछिया ही के धोछियावा के। ए ए ए, आराम रह, आराम रह। ब्याज ओकर बढ़तै, साँस तोहर बेसी बढ़तौ तऽ ऊपर चलि जेबै। नहीं बढ़त। आय छोट बेटा जी का मार छै देर के आ से 103 हवा हाथ में मुट्ठी में बांध के रखने। आय विदेश गेल रहे अखनी त नहीं कमैते। कैला तोरा चिंता होय? कैला चिंता होय तोरा? हमरा के जाता अहाँ अपना सबके पठाओ ना, हमर कोई फुटा जाओ तब ने जइते तो यहने रहती, हम यहने फाटल चिरल साड़ी पहनती, हम लॉकदार पहनती, लखवा मार देने विदेश नहीं जाई और 10,000 के महीना कमाइते में घर दंदन आई कहाँ बना। गे गे गे, तू बजते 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 कनी बेसिए बज छै आब मोगी, बुझले? ओना हमरा पर नहीं फरक। ककरा को भाई एकटा भाई हबा से भाबो जे जे कैसे से करे। एकटा अहाँ छी त कमाइ छी बचगन, हमरा पेट में नीक खाना जाएगा, कपड़ा लत्ता त नीक नहीं पहनै छी, सोना चांदी त नहीं पहनै छी। वाह हो वाह, तोरा कथी कथी ला रहो जीव लब कर ना क्या नहीं गेलिया? नथिया त कोई नथ कह कत चिकन वाला अखनी दई 12-13 हजार में ये कोना के बना देती से। उ नथ नहीं, उ घोड़ा के लगाम नहीं लगबे है, उ लगबे पड़तो तोरा। हमरा? हाँ। त कोई फुटा तोरा हम लगा देबो, हमरा तो लगेबे लगामी। कहल कि नहीं जब तक के बौनी तब तक के लाठी कैले बियाह कऽ लेली हमरा जगह। हमर सपना रह सोना चांदी पहना, अब चिकन चिकन कपड़ा पहनब, मौगी सबके 5-5 हजार के साड़ी देब। तोरी सपना नहीं हो, तोरा आँख के देखल हो, लोग जेना जेना करे तेना तेना करे के मन करे। सुते सुत ना, हम तऽ मजबूर छी तऽ हमहूँ तोरा मारि दितौ, काटि दितौ, फेंक दितौ। कतौ, लेकिन डर होइया हमरो कहूँ पकड़ लेतो तब हमरो न्यूज में कहूँ नाम चले तब तोरा सब आदमी के एकदम घिनाय लागी। तऽ एगो मौगी वायरल नहि छलै भेल? हाँ। घरवाला के कटरी कटरी काटि देने छलै, ड्राम में धऽ देने छलै आ छलै ओने पता नहीं लगते के छलै चोरा नुका के धऽ लेने। धऽ देने छलै। ले। जाइ छी एकटा दबिया कीन कऽ लाब, एगो पीस एतऽ से उड़ाय, एगो एतऽ से उड़ाय, एगो एतऽ से आ एगो एतऽ से। बहु आ डराम में बंद कऽ दे। मजाक के बुझै छी ओहि खेल के, ओहि अथी के न्यूज के? नहीं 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 नहीं, मजाक नहीं है। हमरा सबके लभर रहिते ना तो कोट फुटा तोरा तो तकबो नहीं करतियो, मारतियो के छोड़ देतियो अपन वाला दिवस तक। गे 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 शांत शांत है, शांत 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 शांत। तोरे सेवा में नील छी हम, तेरा तोरा छोड़ के नहीं जाइ छी, देखै छी बर बर बर। ये डर से केना ना कछि नहीं मार के काट के फेंक देब। हटू चलो भैया अर्जुन हम कथि के चलिया हम बाजू आम हम बाजू इमली भूख प्यास सब नटा गेल ग केना केना ठेल ठेल के पठा देल अर्जुन के हम बहू के बैर पकड़ के ना के पकड़ लेने छलिए ग आइ आ भैया छले मोटका से अर्जुन के कोरा में उठा के लगल आ से कोरा में से उठा के लगल फिर धरती पर कूद गेल त कथि कथि लोक। छोड़ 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 हमरा ओकरा से टेंशन नहीं है बाबू हमर सोना, चलो कुछ खा लो। नहीं खाबे वो सुखी पुराई के घर से भगा दी हम तो कच्चा अर्जुन के कोन मुगी तरह फंसा देबा दोती पोती जरे अरे दुइये मुक्का देबो तो मुक्के मार के देबो। हां हमर बात त करते की नहीं काहे तो कथि के तोर के बेसी हमरा अथि करे त बुझ ले। हां जकर धिया पुता रहते जकर मुंह मुंह देखि केना अर्जुन मारे मुंहे मुंहे तेने चोटिए वो तोर। हां धियो पुता नहीं होई तू बेसी अथि नहीं बन चुप जकरा रहते धिया पुता देख, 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 कते बजे है? बचते नहीं त रहा नहीं तब आदमी बची है रहाय नहीं तो यो आराम से रह हमरा नींद कनी रात से चल जाए पड़ती है के लोग सबके पागल कर देते अपने पागल खानदान सब है हमरो पागल कर देते। जो कनी तू परोठा भुजिया बनो तोरा बाप के जान छियो हमरा अपना माथा दुखाई जाइ छै सुखल रोटी पकाइबै चाय जोरे बोल के खा लेबै बुझले माथा चट गया हमर। के हम कहै छी हमर भाबो हे मुझ बजकरी ई सार हमर घरवाली तो और ही दुतिया के चांद बा देबे त खेबो नहीं त आराम करबो। कोनो मौगी कोनो बात बजतौ वो चाहे अर्जुन के बौराय चाहे रूपचंद के बौराय केकरो बात तो सुनिए ना। अच्छा माय आगे माय तोरा भैया माने के नहीं भीम दे जय से दया से जे वो अर्जुन माँ तो बहुए के गुलामी कर छो एगो कनी मनी माने छो तो रुक जाओ वही पर हम टिकल छियो ना तो कहिया हम भगवान पर चल गेल रहितियो। एना करा बजै छै कि माय देखियो ही की माने है कि मारे है कि पीटे है कथिक दशा करे छै तो वही देखियो। चुप गे तो हमरा रहे तोरा देह में के भीड़ लेतो हम तकरा हम छोड़ देबै वही से तो तोरा बजलियो दुनू मौगी हमरा रहे लुलुआई ने आब हमरा रहते ने तो तोरा नहीं केहू नहीं कुछो करऽ सक। हां चल चल बेटी चल कनिया कनिया एनिया बा देखो हे न न दल ह एक लोटा पानी द का गोर धो न दह। दूर हम कहै छी बड़का मेहमान आयल है पानी आन दै छी कहाँ दुना पानि भरबै छी हम जाकी ऐसे हम जे हम कहै छी ई बुद्धिमान भऽ गेलै दौड़ के आलिया देखी त ई त कोनो बुद्धि न है एकरा। जेटकी भाभी का हो घर में ओकरा बोलबै छी कनिया हे रूपचंद माँ कनिया जेटकी हाँ ना ना दल भाभी गोर खुश रह खुश रह बैठो ना बैठो नहीं गोर लागा पर ही नानी सब के कथी करैली ओ नहीं ले भेंट घाट कर ए घूम फिर आयल छी आ विदेशिया ढौआ हा त छिटबे न करब है ओते भाषण कैला कर जा गोर धो दा होगा ना कल पर जाकर ये गोर धो दे कथी है बड़का कर्मचारी है कथी कोन पोस्ट पर से एना कला बजै छै भाभी ये भाभी और कला बजै छी ने बजै छी हम जाओ अपने कल पर धो लुगा गोर हाथ माय के कोने बेसिए बजै हो कम कर देबे तू जो ना गोर धो लेगा ना। अच्छा ठीक है हमरा गोर धो के आबे दे कहीं का तनका गोर धकैया बदे गोली धधरा देते हमरा सीना पर बोली त फुटबे न करा गोली ठोकती है तोरे बोली गोली लेखन निकले छो त तू कथी तो ही धधरा देबो ओकरा हमरा बेटी के लुलुआइ ले चा ई जने मता रहते ने बेटी लुलुआबो वाला के लुलुआइ बाय ओकरा के जब हम लुलुआब हमरे साई वाला बैग पर यास कर ए तो ओकर भाई है देने तोहर बाप के ना हुआ मतार के नहीं से उ चोरा के धरो टोला पड़ोसा के लोग सुनते तो ये जकरा घर में ननद से कोई कदर नहीं करके वो अपना घर में ढुक गेलिए, वो अपना घर में ढुक गेलिए। लोग देखते थे की कहते ये संस्कार है एकरा बेटी पुतोह के। आय रोक हमरो बेटी आली नहीं ससार देलको नहीं अचार भर देलको तो हमरो नाम जनकपुर वाली नहीं। देखी तो देखी कीरिन यत्ता से वत्ता गेले आ तब ई सुतले है। हमर बेटी आयल हवे से एकरा तुनके कोनो फिकिर न चाय पीले है न नाश्ता खाइले है। कहता आ एकर भाई बहन जाय रहते त 5 बजे उठ के नाश्ता चाय ठुसैने रहते। एकरा हम उठैये के नहीं उठैये, हम अपना बेटा के उठबै छी। रे रे मरकी वाला यो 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 हे भगवान रे कथी भेल? हमर बेटी आयल हवा ओकरा न चाय अबर तक ले मिल लिया न नाश्ता मिल लिया, पैरा ताक रहल है। हम पैरा ताक अंजलि क्या है? देखी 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 हमरो पजिया बैठो। यो यो उठो त देखि कति सुत उठ जाओ कनी चाय बना दिगो अंजलि कति कहते नाश्ता बना दिगो जाओ त अंजलि ला चाय बनाबो जाइ छी, हमरा नींद लागल। देखी आय रे एहने करै छौ तोरा ससुराल के लोग अबै छौ त आय गे बोरे बोरे कर कर नहीं कर ले कर नहीं करवा नींद लागल झगड़ा हो पड़त कहियो ओरा त नीक से। आय रे सुपत बात बजै छौ त झगड़ा भ जतौ कहता गे my नींद लागल ये अखनी बेसी बजेबी तब झोटा नोच लेतो तोहर। एना कर तोरा तो होई रोटी पकवाल। हां चार को रोटी पका दे खिया दे अंजलि के चोता चो बहू के देह जा आ सुतै नै रह सुतो सुतो नीनिया अच्छा नीनिया तो हम जाइ छी रोटी पकाब, हम जाइ छी बेटी के दिए, लेकिन तोरा तुन के न हो हम कभी नहीं कहतौ। ले तोहर ससुराल के जहिया लोग कहतौ के चीर देबो। My गए यो यो my खूब बजे जाओ न अंजलि कति कति खाना कुछ बना दे जाओ न जो दे बजार खा जाना हो ये बहिना नहीं होता हमर भाई बहिना ते हम फुरा लेबे होटल से मंगा लेबे, हमरा नींद लागल है। गे सार के बेटी अपन भाई बहिने तो होटल से मंगा लेबे, हमर भाई बहिन आली त हमरा बहिने तो माई पका के रोटी देती तो तोरा नीक लगता। हां चुप न नींद लागल तू भाई बेसी बजेबे त हमरो दुर्दास आइ दिल खा जात। फिर मैं गोड़ जान दू त भाग भैरा जते जते चिवाब ओ थोड़ा के मौगी है कि कथी है क्या न गेलिए सार के बेटी भेला। सुखतीपुर वाली कथी ये भुजुआ बनेला। हाँ आ कदीमा चढ़ल। हाँ तो कथी है सुन ना। हाँ दूटा रोटी पका देली अंजलि लागी आ के का भुजुआ द दो ना खा लेते। दाई के देब अखन दे हम ये कदीमा के तरकारी या भुजिया अपना पसंद से तो शौक से के लेखन दस दै छी हम। तो हम अपना खाला नहीं कहलियो बेटी के लागी कहलियो द दो ना। आये रहते तब ना दऽ देब अहाँके बेटी के, ओना तो अहाँके बेटी हमर हवा के करू उच्छा न पूछा अभी बीच में हम नहीं देब। जाओ ऐसे इतना दो ना दो कैला अपने बना के दियूगा। हे रूपचंदमा के बहु नहीं उठे छै अब ओकरा की भेलै की नहीं तोहर बनि गेल हो दो ना दो हमर बेटी खा ले। कथी कर कर करी हम नहीं देब मना के एगो हम ही छी भौजाई ओकर भौजाई उ नहीं देत के हमरा के चुपेरा लागी जाओ झटके कभी मना के तोर भावे के देत खाए लगी के के भाई खाऊ के सब हमरे दाना हमरे बेटा हमरे घर है हमरे तो जो चलबै छै। देखू हे गाड़ी ने पट पट पढ़ू न तो हम तो पहलाओ ना तो नीक ठीक नहीं होत। हमरा मन होते नहीं तब देबै आ नहीं मन होते तो नहीं देबै। कोई बोलते से कैला बोलबो हम नहीं बोलबो अपने पर भई खाऊ के सुन भई कचरी सुन गाड़ी जब पर गाड़ी सब निकाल देबै एक दिन हम ये चाल रखू वहां सब तरकारी में जल दे कर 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 अबे हमरा किचन में ढुक के। ओ की कहै छथिन टुन काका कहने नहीं छी मात रे नहीं तन सब दासा होइया। घर से निकलि गेल रही भैया ओना नहीं बाजा न कथे ओ तऽ हम अपना मन से थोड़ी ना घुमलियै कि सुक्तिपुर वाली के वजह से घुमलियै हम। कहे छले सार के बेटी तू फ्लाइट पकड़ आ हम पंखा में फसरी लटके छियन हर, तो डर नहीं लगती। आओ सुना तू हमरा एकेटा उपाय लगा दा, धिया पुता के गुहो फेंक पड़तै हम कह लेबै, लेकिन तू हमरा कोनो काम लगा दा। केना चुप रहू, मन करिए छाती फाटि के भोकासी पारि के कानू, ओहि दुआरे हम गाछ में एलियै। कनिको अल्टर बतियला तऽ हम लटकि जब। सुन कथी कहै छियौ, सुक्तिपुर वाली बाद में मरतै, तू हमरा काम नहीं खोज देबा तऽ सबसँ पहिने हम मरबो। रे राख हम बात रे तू तऽ अच्छी विदेश नहीं गेली, दुबई चलि एला तू। कथी भेल? ओहने भिसा लगेतै, आइ ओहने भिसा लगेतै, ओहन टीका देतै। कथी भेल? उ टिकट दऽ देलकै तऽ कहता प्लेन लग गोर धरिते छी सार बेटी सब सार बेटा सब घुमा देलक। तोरा घुमा देलक सार? कथी हे मेन पावर बुढ़वा के ना हैं, पूरा बढ़िया जगह किट कराओ देना भिसा, आ सार तोरा जाय के मन नहीं रहतौ तो टोट पकड़ के प्लेन में धकेल के चला देतौ। रवै तऽ तोरा हम पैसा केला तिरने छलियौ आइ, से कहता घूमे के लागी प्लेन पर से। अरे तोरा फ्लाइट के टिकट नहीं देने चलू से? ओए तू ठीक से टिकट करे नहीं छ त केना के हम पास होबै, हम जेबी केना के? पता नहीं तू सब कौन गेम खेली छा। देख हम बेसी कुछ नहीं जान छी, हमर पैसा सब दादा हमरा घर में ओहि लागी विवाद होई है। अच्छा ठीक है, ओ तो नहीं कोनो गड़बड़ भेल होते तो हम सचिया देबै, लेकिन पैसा हम नहीं देबो बौआ। हाँ तो पैसा नहीं देबा तो हमरा फेर से उड़ा देबा नहीं? हाँ तो उड़ा देबो की? हाँ तो से वही पैसा में उड़ाबे पड़ता, फेर जे 10 5 नहीं मंगिया गुटका टुटका खाइला। रे हम केला मंगबो गुटका टुटका खाइला, बल्कि कम है तो हमरा दिए। ना भाई 10 5 लेबे नहीं करबा तो कमा के हम तोरा केला भेजबो? कथी तोरा बाप के कर्जा कहने छिया? तू ही बजलक तै दुआरे कहलियो। नहीं का भेजबो। अच्छा ठीक है, जो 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 आ जाए छियो हम, आ जे बात कहलियो से दिमाग में बैठा ला निमन लेखा। 10 दिन के अंदर में हमरा फ्लाइट हो चाहिए। अच्छा जो ना 10 दिन आने लगतो एक हफ्ता में भ जेतो जो। तो हम सीधे मुरिया देबो। हैं जो ना सारी छोरा झूठ बजे कि सच बजे है, सब कागज पत्र तो बढ़िया जी का सचिया कर रहे देने। हमर सारहू तो वहन नहीं भ सके लकर पेच वाला। अच्छा ठीक है, सारहू के फोन करके एक बारी बुझ लेबे केना। ले बेटी लेखो। आगे माय अपने से बनैली है नाश्ता। कोन कोन फूटी उठतौ? रूपचनमा बहू के नींद लागल है, उ रूपचनमा उठबै छै ओइल पाइल के उ पट सनी तेना निशा लागल है, दारू पीने रहै। आगे माय सुखल की बनेलको त? जे उ ओहे भुजल को भुजुआ, आ हम मांगे गेली तऽ नहीं देलक, आ ओन्नी टहल के गेलुआ के तऽ लैये लेलियै, आ जेठकी के रोटी लऽ लेलियै, ओकरे चटनी लऽ लेलियै, कोई पत्तो नहीं चललै से हमर लऽ लेलक। आगे तो हमारे नहाय तो मांग चांग के खियाबे छी, हमरा गाड़ियो सुना देबही तो। गे के गाड़ी पड़तौ तकरा तऽ कल्ला चीर देबै। के हम खाइ छियौ आ केओ गाड़ि ताड़ि पड़तौ ने तऽ हम उल्टी कऽ देबौ। हे खो उल्टी कऽ दै छी आ पुल्टी। कथी खा लियै अंजलि? नाश्ता खाइ छी भाभी। खाउ ने तऽ हमरा हे भूख लागल है बड़ी जोर से। हाय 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 माछी चल गेल, आ करा आ करा, खोला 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 खोला, ए चल गेल, खोल ना खोल ना खोल ना खोल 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 खोल। खाए वाला रोटी कहलियो बनावला तऽ नहीं, आ गप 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 कथी गोलगप्पा है। हे देखू मुंह से छीनी छी नीक नीक करै छी अहाँ। कथी गे तू हमरा बेटी के बना के खिया ले, हम नहीं खाए देबो। के देखियो अंजलि केना मुंह में से छीनी हेबा मताइर। एहन चार पे तऽ केओ छीनबे करत। ये ठीक है एतबे करा दुनू मताइर बेटी ठूसू अपने भगवान दुगो हाथ देने हां हमरा बना लेबा खा लेबो। जा ने तऽ बना के खा लेबो, ओते केला छमकै छी। हे अंजलि अहाँ तऽ मुंह लगबे नहीं जाइ छी, अहूँ हमरा से मुंह नहीं लगाउ नहीं तऽ मुंह नोच लेब। कनी नोची तऽ कनी नोच के देखी तऽ अखन तऽ हम आ देखलू बेसी अयला घर में काहे काहे किच किच नहीं करू, जाइ छी अपने बना के खा लिअ, दियौ बेटी के खाय लागी काहे ने जुड़ाई अपना घर। हाथ तऽ चलबे न करछौ से भोरे उठ के खैबे, खा लागी चट सानी चलि मुँह कान धोबे न केलक आ हाथ गोर में लुल्ली पकड़ ले से भोरे पका के अपनो खा घर वाला के दे तऽ दुनू रहैया सुतल। हाँ खो तो पीत लहराबै अभी कुछो कुछो कहबैत रहैया। अब कथी कहै छै? हाँ तो खो, केकरो डर नहीं कर। आ तोहू जे धंधा करे जाय ले तऽ करबे नहीं, पेन ओढ़ के रहै छै बैठल चिकन चाकन कऽ कऽ। तू अपने कहै कुछो नहीं कर। आगे तऽ तू ओकरे सीख लेबे। हमर जे अखन कर फुट्टी सब ओहन लाचार है, लाचार नहीं कर छै तऽ तू लाचार बनबे। जे हम केला लाचार बनबौ तो हना कभी तो हम कूद के कह देबौ। हाँ ओहने कूद कूद के कर, ओकरा लेकर नहीं बन नूल नागर लेम काम करा जाइ छै। गड़बड़ करते ऊ आ पैसा तिरबै हम। सार के छाड़ा बहुते पैसा भऽ गेलै अर्जुन माँ पर, केना कथी करते हमरा तऽ कुछो नहीं फुराइया। कथी नहीं फुराइ बेटा? बाऊ फुराई फुराई की कथी सब कैला? कहाँ कुछो, कनी घूमऽ गेल छली। कतऽ गेल छलौ घूमऽ बेटा? घूमल भऽ गेल? हाँ बाबू घूमल भऽ गेल आ कनी काम धंधा चले सेहो कऽ लेलियै। बेटा कतऽ गेल छला? हाँ हम गेल छलै फिल्म देखऽ, सलमान खान के फिल्म छलै लागल। सलमान खान के फिल्म देखल भऽ गेल? हाँ देख लेलियै की। केना मारे जाओ हम नहीं फुराइ छौ। कामे तक करे गेल छलियै, हम कुछो नहीं करे गेल छलियै बाबू, तोहर कसम कहै छियौ तू मरि जा। रे सर हम मरि जाब तऽ फेर भऽ जाउ। अखनी तू क्रिया खाइ छै कथी कहि के रहलू पठैले? कहने चलो जे ट्रैक्टर के ड्राइवर जरे रहल। ठा रहल हो ट्रैक्टर में रह के तो सलमान सॉरी सॉरी बाबू, अब नहीं होती गलती। सॉरी उ नहीं रहै छी ते ड्राइवर ट्रैक्टर के चल चुरा ले हो। हैं के चुरा ले है? साथ चल रहो आ ध्यान से रहो। अच्छा ठीक है आब रहबै नहीं ओते पिता न लोहा जी का हाथ तो सलमान खान जी का चोट लगैया। हमरा बेसी पीट रह रे ना खंडी खंडी का देबो डरामे ना के आ प्लास्टर का देबो। नहीं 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 आब नहीं करबो कोनो गड़बड़ी, आब जते जे कहबो बाबू से करबै हम। जो भी खेत जोताई है देखिए कई घंटा चलो हुआ। के कर जोताई है? रूपचंद के। ए रूपचंद के खेत में चले है? हाँ जो घंटा देखिए। अच्छा होती बाबू बढ़िया जी का रहा घर। तू ट्रैक्टर लेने रहले ना हम पहुंच ले तब देखिए तोरा हम चर्चा ना पुगो। कथी करू? रोपू हम ही, उखाड़ू हम ही, पानी पटाऊ हम ही, आ जब जे सब चीज झोटा बना के धऽ देबै तऽ दुनू कर फुटी कूद कूद के नोच कूद कूद के नोचे तेना माछ मारै अब। लाज शरम एको रति लगतै से बुढ़िया एते एते कयने आय। कथी कथी कहलुआ कथी करै छै? तोरा साउस के नहि मुड़ी मसोरि मसोरि के धरै छै। ओना कैला करै छै? मोरै छै लहसुन, कहै छी साउस के मुड़ी मोरै छी। तऽ जब देखबे कर छी लहसुन है तऽ तू कथी लागी जवाब सवाब कर छै रे? जो न बहू के गुलाम सब, जो न बहू के गोर जतबे तब न नेबा पाबे। माय गे हम बड़ टेंशन में छियौ। कथी के टेंशन हौ रे? केहन चिकन बहू जोरे खाइ छै, मिलान करै छै हँसि हँसि के, तऽ आब कथी के टेंशन हौ? गे माय गे कते हम बहुए जोरे रहू। तू कहने रही रूपचंद भैया से काम धरबा देबू, हम बात करबै तऽ कलिहे। रे तऽ तू कहाँ बजले ह कहियो से हम काम करब रूपचंद भैया जोरे? ढौआ छलै तऽ नहि करऽ के मन करै छलै गे माय, आब तऽ सठि गेलै। तरकारियो लानी है ढौआ, तऽ हाथ पर हाथ धऽ के बैठबे तऽ होतै। तऽ चल ना तऽ हम कहै छियै। ना हम नहीं जेबो, अपने मुँह से जो ना बात करिहे भैया किनको अल्टर सल्टर हमरा मुँह से सुनते तऽ सटासट हमरा लगते दागे। तऽ की करियो हमे जइयो बात करब। हाँ हमर माय गे जो ना हमरा लगी बात कर दे ना। तऽ ले हम जाइ छी आ ई सब झोटी बना बना ओहिमे टांग। आ देख भैया जेना जेना कहतौ तेना तेना करबी ना। आ करबी की जे जे कहते से से करबी हम। आ फेर बहु बजतौ आ कोनो कल्ला जल गतौ तऽ ठीक काम नहीं होतो। के कल्ला आल गई थी गए? हम दोनों भाई मिलके अपन करबी नहीं। हाँ तऽ ले सब झोटी बना के लटकैये। होते हम जो। आबै छियौ। जल्दी आइहे। हाँ पहिने एना से मेल मिलाप से रहते तऽ भिन्न होइतौ, अपने से अपने टांग पर कुल्हाड़ी मारि लेने छै। ले कथी करी भिन्न तऽ भऽ गेल छी लेकिन हमर भैया कनिको हिंस देतै कि भाय रे हमरामे चलि आ तऽ हम सट धानी चलि जेबै जो स्टाफ के हमरा लग नहीं है बुझलिए देखियो हम अपन जिम्मेवारी मात्र ले छी अब चार गो छड़ा के हम खटा उ खटत नहीं खटत तब फिर अहाँ हमरा कम आय सुन न कहै छी अभी कनी राखू राखू मिस्त्री हम कनी देर में बात करब हे कथी कहै छौ अर्जुन किनका भैया जोरे हम काम करब हमरा जने काम करते अर्जुन हाँ रे छोट भाई हो अब तो नहीं देखबी त के देखते कतौ खोज जल या कतौ ओकरा काम नहीं दै छै ओकर चुल्ली चौका बंद है भुखले है चुप गए भूखले कान ओकर सुखल के त खाना बनबै छलै सिट्टी मारै छलै ओहि किचन रूम में से ये तो अखनी कल कहिया लेकिन ओकरा घर में अखनी लागी है नहीं काल लागी चाहो तऽ देखी हम एकटा बात कहि दै छियौ कहै छै ओकरा काम में लऽ जाय के लागी तऽ हम लऽ जेबै लेकिन सार बदमस्ती करतै तऽ ओहे थुरबै हम हाँ थुरी है कुटी है तो थुरबे नहीं तो हम तोरा मना कर छु से नहीं पीटिए ओकरा काम सिखेबी नहीं आ तू तऽ कहै छी आ ओकर बहु पिटबै ओकर बहु जे हमरा बात कहि नहीं कह तब ए तो बत्ती लखन ओकरा चिरबै हाँ तऽ ठीक है तब ठीक है लऽ जेबै हम हमर भाई है तो ना तो हमरा ओकरा पर माया है ओहि सार के हमरा पर माया रहो नहीं रहो बुझली ना ओहिसे हमरा मतलब नहीं है ठीक है ले तू कहले तऽ हम लऽ जेबै लेकिन गड़बड़ कर तू हम छोड़बो नहीं चल चल हाँ चल आइए कतऽ गेल छलै कोन कमाइ करै छै तऽ गोर हाथ टेटाइ अहाँके भाई तोरा लेखा हम बैठल रहै छी गाय कि कोनो कामे धंधा में जाइ छी हम आइए अहाँके हम कहने छी काम धाम के टेंशन लिअ लागी जाउ तऽ टेंशन में रहै छी ये सार के बेटी तोरा तऽ कोनो धन फिकिर नहीं हो तोरा तऽ हराम के खाय के आदत हो नहीं हे बेसी हमरा लग नहि बाजू से कहि दै छी हम तऽ टांग तोड़ दे बारो छोड़ सार बेटी छोड़ जो नहीं हट हम से कोर फुट्टा कते काम काम करै छै जिंदगी में कनि आरामो कर ना गे सार के बेटी तोरा लेखा हम आराम करबै तऽ हमरा लोग रास्ता चलऽ देती गाय के कथी कहतै के कथी कहू ने खाली रास्ता नहीं चला दी कहाँ ना हमरा कहू ना देखा दै छै ओकरा हम तू छक मुख्यमंत्री तऽ छेबे करी अपना घर के लागी की मुख्यमंत्री छी कहाँ अर्जुन या बेटा कहि देलियो रूपचंद के कथी कहलको कहलकै ए कथी कहि देलियै कथी तू चुप हम अपना बेटा मतारी के बात है कथी कहलको हाँ ओके कहलको हाँ वो के कहलको कहलके हम भाई के ल जाबे हम काय कहिया से कहिया से आइए से जो चाहे काल्हे से जो ये कतऽ लऽ जेतै कहलियो ना चुप रहा हमरा मतारी बेटा के बात है तऽ कथी मतारी बेटा बुझबै हमरा हम नहि जानि सकै छी भाई कहली जब रूपचंद भैया के कह लागी कि हमरो काम में लग जतै तो लग जतै आई से नहीं तरकारी अरे कोही बा जेकरा से सोच पूछने कोनो बात के लागी तेकरा से से सलाह लिया तोरा कथी घूम लागि गेल अकेले जब काम खोदे लागी त भाई काम मिलते तब ना दुनिया में काम फेंकल जब मिल जेती अपने मने एते टा के बड़का ई दुनिया में काम नहीं भेटै छै तोरा अकेले नहीं भेटले तब ना माई के कहलिए भैया के कहा देखी देखी केना मुंह चमकबे हमरा पर कैला ओना तकै छी घोटि गेलियो वा ओकरा लगे कि घोटि लेतै अच्छा जो काल्हि से जेबी काम पा आइ आराम कऽ लै छी बुझि गेलियो करपुटा तू बहुए के बात करै छे जे बहु करै छौ से तू करै छे चुप आराम कर कथी बुझ गेली कथी बहु के बात नहीं करते त केकर बात करते भौजाई के यहाँ के तू तऽ चुप्पे रह चुप्पे छी हम छमकू ने बेसी यहाँ के ए तू छमकै छै कि हम देख बिहान से काम कर जइहे होते भूखले जरा हमरा कहबे तऽ मुंह पट्टा फोड़ देबो फोड़ न दियो गे कथी एगो बात दुश्मन कहै हौ छी, बुझै छी हम लेकिन दुश्मन के साथ जे जबै तऽ अहाँके कमाइ देत जेहो कमाइब ने सेहो सब लूटत भाई लूटतै कि हमर पेट भरतै से तूहे बुझि गेली गे लेकिन कोही बा तोरा कोनो नीक बात जे कहबो ने तो ओनाहिते तो हमरा भड़कबे तू भाई हट तोहर हट ले छी कोनो किया? बात नीक रहै हो नीक बात नहीं रहै कहाँ दुना बहुत सारी नीक बात कहियो तो जो रख लेगा जहिया जे नीक बात बोल देबही हाँ। तहिया ओहि कोन के दुनिया उनटि जतै तऽ हम बुझि जाबी कि तू नीक बात ऐसे कह के स्टार्ट कर देले गेतिया गेतिया हमर बात तो तोरा नीके नहीं लगे हौ तो जो भौजाइये के बात करिए भाइये के बात करिए छी सुतल छी तब चरचराइ है तू सुतल छे तू तऽ हमरा काल बनि गेल छे और ने अपना से बुद्धि दिमाग फोड़ देबाउ हम सर बेटी जो निकाल दे रूम से निकाल जो दूरा पर जाओ हट कुत्ता जाम घर में से निकल के छत पर जाओ लेकिन रूम में निकल निकल। नहीं जेबे हम। नहीं जेबे तो मुंह बंद कर, हमरा आराम कर दे। कर फुट्टा आरामे कर तू। तू हमरा ना एगो मायरे से हम हार जाइ छी, बुझली? तू हाथ उठावे लग हमरा पर। एहने कुहर हमरा बड़ नीक लगियो। कुहर कुहर व कनबो तऽ तोरा बड़ नीक लगतौ। मताई के भाई के भोजा के बोली तोरा शब्द कर लगतौ। पछाड़ी से भन भनाई धा देबे मुंह हम पूरा लात। नहीं भन भनाबो, सुतू।